आइ हम आयल छी महरैल स्टेशन पर आ एतऽके बारेमे की सब छै ओकर जानकारी बतायब अहाँ सबके। कते सबसँ पहिले ऊपर एबै तऽ अहाँके एतऽ टिकट काउंटर भेटत। बहुत पैघ अइ, काफी लम्बा प्लेटफॉर्म अइ। अहाँके लाइनवला जे छै सेहो ई कम्प्लीट भऽ गेल छै आ ई ओ प्लेटफॉर्म संख्या 1 छलै, ई एखन हम 2 पर छी। आ ई देखियौ एकर मालगाड़ी। आ कमेंट कऽ के बतायब यदि अहाँ सबके पता है जे कहिया तक स्टेशन चालू हैत। तऽ समस्त मैथिलके नमस्कार, हम साजन जहाँ सब अपन यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर स्वागत करै छी। आइ हम आयल छी महरैल स्टेशन पर आ एतऽके बारेमे की सब छै ओकर जानकारी बतायब अहाँ सबके, कते काज भऽ गेल छै एतऽ। तऽ चलू आब डायरेक्ट अहाँके अन्दर लऽ के देखबै छी, अन्दर लऽ जाके। यहाँके मुख्य गेट अइ, इएहसँ प्रवेश कऽ रहल छी एखन। सबसँ पहिले ऊपर एबै तऽ अहाँके एतऽ टिकट काउंटर भेटत, टिकट काउंटर। आ ओहि कात अहाँके ओहि तरफ अहाँके बाथरूम छै, ई जे देख रहल छियै बाथरूम अइ दूटा। आ चलू अन्दर आबै छी। छै ई देखियौ स्पीकर लागि चुकल अइ। आ तऽ बैसैके लेल सेहो सब बेंच सेहो लागल अइ। आ प्लेटफॉर्म एतऽ हमरा बुझाइए 3टा छै, तऽ ओ चलू पहिले प्लेटफॉर्म नंबर 2 पर चलै छी, तहन अहाँके तेसरो पर लऽ जाकऽ देखायब। देखियौ कते बड़का अहाँके स्टेशन छै, कते बड़का अहाँके कते बड़का अहाँके प्लेटफॉर्म अइ एतऽ। पूरा देखा देत अहाँके हम कमेंट कैमरामैन से जे पूरा देखा दैत हो। बहुत पैघ अइ, काफी लम्बा प्लेटफॉर्म अइ महरैल स्टेशन। तऽ चलू आब चलै छी प्लेटफॉर्म संख्या 2 पर, सीढ़ीके इस्तेमाल कऽ के। अंधराठाढ़ीमे अहाँके सीढ़ी नहि बनल छलै। ब्रिज पर अहाँके लाइटो सब लागि गेलै पूरा, सब पूरा ऊपर ऊपर से नीचा तक। आ एकटा ई देखियौ कते सुन्दर नजारा अहाँके भेटत। एहि कातसँ अहाँके ओ रास्ता बाटे हम आयल छलहुँ, डायरेक्ट बाटे अहाँके स्टेशन पर मानि लिअ स्टेशन पर नहि जेबाक अइ तऽ डायरेक्ट अहाँके इहो रास्ता छै, कनि आगू आबिके एहि कात डायरेक्ट एहिपर अहाँ चढ़ि सकै छी प्लेटफॉर्म संख्या 2 पर 3 पर एहि पर जेबाक अइ अहाँके। इहो देखियौ कते बढ़िआँ एतऽ अहाँके लाइनवला जे छै सेहो ई कम्प्लीट भऽ गेल छै। पता हमरा बुझाइए एखन तऽ अहाँके मालगाड़ी लागल अइ बस। चलू आब चलै छी नीचाँ। कते सुन्दर नजारा अइ। एखन भोरके अहाँके सबेरे सबेरे छी, एखन अहाँके 9 बाजि रहल अइ। देखियौ कते प्रचण्ड रौद उगि गेल अइ, एखनेसँ हवा नहि बहि रहल अइ। एखन हम अहाँके ई ब्रिज से एलहुँ नीचा प्लेटफॉर्म संख्या 2 पर। आ ई ओ प्लेटफॉर्म संख्या 1 छलै, ई एखन हम 2 पर छी। आ ई देखियौ एकर मालगाड़ी लागल अइ, सीमेंट पूरा भरल अइ, इएह उतरि रहल अइ। भऽ सकैए एहि कात नहि जाकऽ देखा पाबी कियाकि सीमेंट उड़ि रहल छै, तऽ अपनो सेफ्टी राखऽ पड़ै छै, तऽ एहि कात नहि जाकऽ देखा सकै छी। कोशिश करब, भऽ गेल तऽ ठीक छै, नहि तऽ कोनो बात नहि छै। एतऽ अपन किछु आदमी सब नेटवर्क अपन बढ़िआँ दुआरे अपन अहाँके एतऽ बैसल छथि, अपन गेम तेम अपन खेला रहल छथि फ्री फायर सब। एतौ अहाँके लाइटो लागि गेल, लाइट सब छै सेहो लाइट पूरा कम्प्लीट लगभग। एतऽ देखा जाय सबटा काज कम्प्लीट छै, खाली उम्हर लोकहावला जे छै ओ नहि अहाँके कम्प्लीट भेलै, उम्हर अंधराठाढ़ी ओ सब कम्प्लीट नहि भेलै। बाद बाँकी देखा जाय एतऽ अहाँके महरैलमे काज कम्प्लीटे अइ। एतऽ अहाँके सीमेंट ओहि कात अनलोडिंग भऽ रहल है, ताहि दुआरे अहाँके नहि गेलहुँ हँ, नहि देखा सकलहुँ। आ देखियौ ओहि कात अहाँके पूरा ट्रक सब पूरा लागल अइ, पूरा सीमेंट जाइ लए अहाँके पूरा अहाँके ट्रक सब लागल अइ। कते मात्रामे अहाँके पूरा मालगाड़ी एहिमे छै। ई जे मालगाड़ी ओहिमे पूरा अहाँके सीमेंटे भरल छलै। कते पैघ मालगाड़ी अइ, पूरा देखाइत अहाँ सबके कते पैघ मालगाड़ी छै। ई जे अहाँ देख रहल छियै अहाँके हमरा बुझाइए हमरा अन्दाजसँ पूर्णिया रेलवे स्टेशन छलै ओ वला रूम सब अइ अहाँके। आ ओकर अहाँके लोहा सब जे देखियौ, लोहा सब अहाँके हुए, हम जूम कऽ के देखायब जे लोहा सब ओतऽ राखल अइ। हमरा बहुत नीक लागल रेलवे स्टेशन अहाँके एतऽके महरैलके। हमरा गामसँ मतलब अंधराठाढ़ीसँ बहुत जरूरे बहुत बढ़िआँ छै, किएकि सब काज भऽ गेल छै। खाली बस अहाँके एतऽ ट्रेने चलैके देरी छै, लेकिन मालगाड़ी तऽ आबि रहल छै, देखबे केलियै अहाँ सब वीडियोमे। आ कमेंट कऽ के बतायब यदि अहाँ सबके पता है जे कहिया तक स्टेशन चालू हैत। तऽ वीडियोके ज्यादासँ ज्यादा अहाँ सब शेयर कऽ देबै, किएकि बाहरवला आदमी सबके नहि पता हेतनि जे कहिया तक चालू हेतै, तऽ की अपडेट छै एखन हुनका सबके पहुँचनि। तऽ अहाँ सब ज्यादासँ ज्यादा वीडियोके शेयर कऽ देबै। अहाँ देखियौ, अहाँके स्टेशन चालू होइसँ पहिले अहाँके एल्वेस्टर जे छै से उड़ि गेलै। हँ, भऽ सकै हवा तवाके कारण अहाँके एल्वेस्टर उड़ि गेलै। कए टा, तीन चारि टा अहाँके एल्वेस्टर उड़ि गेलै एतऽसँ। तऽ इएह किछु एतऽके बारेमे अपडेट छलै। बहुत नीक लागल ई रेलवे स्टेशन हमरा अहाँके। तऽ आइके लेल बस एतबे, फेर मिलै छै अगिला वीडियो। वीडियोके लाइक कऽ दियौ, चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, फेसबुक पेज पर देखबै पेजके फॉलो करना नहि बिसरब। आ यदि अहाँ सबके पता अइ जे कहियासँ ट्रेन चालू होयत, तऽ कमेंटमे जरूर बतायब आओर वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर कऽ दियौ, किएकि बाहरमे रहै छथिन हुनका सबके अपडेट अहाँके जाइत रहनि। आ सब्सक्राइब कऽ लेब अहाँसब जे हमरा अपडेट अहाँके पहुँचैत रहए। वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर कऽ देबै। धन्यवाद।